ई भुजिया साथे रोटी कम खुएले या हैं? तऽ कथी संग खुआत अहाँके? ये कनी सब्जी बना देते से नहि होय हैं? ओहो बहुत यऽ, ठीक छै ने, चुपचाप खा लिअ। ये हाथ में जे छै ने अहाँके कोढ़ी धेने रहैया हैं? हँ, हमरा खाना हाथमे तऽ कोढ़ी लागल छै, ताहि दुआरे अहाँके बना कऽ दै छी। अहाँके की की भेल यऽ? हँ, जे कमाइ कमाइ कऽ घून पकड़ने यऽ। जखन बैसू जखन कथी करू तब कमा कमा, ये कमा के कथी करबै हैं? बाप दादा के अर्जल जमीन छै हैं, कथी करबै? लोक तहन पढ़ जाउ ने लगल बाप जाके। दादा के जमीन खोखरि खोखरि कऽ खाउ, तहन कथी लए खाइ छी? यौ, रोटी भुजिया नहि खाउ, राखि दियौ। ओ मतलब इहो नहि खाओ, इहो नहि खाओ हैं? खाउ किनका बाप उधर दादा जाओ वाला। बीए दिन में कमाइ नामे होइ नहि छै ने ई हरदम भुजिया भूखे रोटी लागल। हमरा ससरे नहि यऽ, भुजिया भुजिया रोटी ससरे नहि ससरे यऽ। नहि। कहियो बाप जिंदगी में भुजिया खेलहुँ हम हैं? कमेबै तखन ने खेबै। ओ कमा नहि कमा के कमेबै अहाँके तऽ दिअ किछो नहि खेबै। तखन अहाँ जे कते छै दऽ प्रेम देलियै करब। हम? कते दऽ देलियै? कते ढेरी लगा देलियै? हँ। देखू, सब्जी बनाबू, सब्जी बनाबू, नहि होइ छै खाय। खायके यऽ तऽ खाउ, नहि तऽ जाउ, ठीक छै ने? ये जाउ, कतऽ जाउ, कतऽ जाउ? अतऽ जतऽ रहै छी भरि दिन। ई नहि दर्द नहि होइया? होशियार नहि छै। कथी के दर्द यौ? कथी के दर्द अहाँ पर? घर वाला नहि खाइ छै, नहि ससरै छै, कनि बना दिए, जएह मोन होइ छै सएह बना दिए। घर वाला के कोनो चाहके नहि छै घरवाली पर, मतलब कतऽ से घरवाली बना के देतै? ओ मतलब हमरा चाहके नहि छै अहाँ बड़ चाहकी है ने, देखै नहि छियै, साँझ भोर सब्जी आनि कऽ, साग जो। सब्जी आनि कऽ दै छै। तू जे घरवाली सुत के कथी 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 सुत असी ग कथी से पूछै माय बाप से छियै। बात कर ग, तऽ पड़ोसी करब से ने माय खिसियाही बाप कर ग। हमर माय बाप आइ नहि पड़ैत रहतौ तोरा, है, ठीक छै ने? दंगा वाला आ कथी के गप, साथी दंगा वाला दंगा वाला गप। कथी के साथी बरो? बुझ जेबो हम, बुझ बिसरि जेबो, जेबो हम। बिसरि जेबो। बुझले ने, हम साफ हो गया। नाटक करै छै। हम नाटक खाइयो करै लए छियै। देलियै ए, हम हम बना नाटक करै छियै। राखि थारी, नहि खो, ठीक छै ने? नहि खो। नहि खाइए, नहि खाइए, मर जी हम। हँ तऽ मरि जो ने, मरबो कहाँ करै छौ? मरि जो जो। केना रहबे, केना रहबे? केना रहब? जेना गे अखन क्यों नहि छी गुदान तो जेना बुझला? अखन छी, अखने हमरा के गुदान अइला? कते तू हमरा घर वाला खाना निभबै छै? जो, सब्जी बना, नहि सब्जी बना, बनेबो बैसल नहि छी। बनेबो सब्जी, बज्जर गिरा देबो तोरा, ठीक छै ने? पेट मे पानि दुद्दर कऽ देबो। ओ गए धोबा लगो सीधे कते हम, सब बुझ धोअ लग मरो, बड़ बर्दाश्त केलियो, आब नहि बर्दाश्त करू। ओ बद गिरे छो तो गिरा, नहि तो जो। भरि दिन मन सामने नहि कमाइया नहि कमाइया, भरि दिन खाली उम्हर उम्हर करैया। जखन तखन खाइ लए आबैया तखन खाइयो लै। कथी दै छी खाय ले? कथी दै छी? कथी की देबौ? कथी भुजिया, देबौ? रोटी, तू कते कमा सुखायल कऽ रोटी दऽ आ दै सुखायल छी? भुजिया। कते कमा कऽ दऽ दै छी घरमे? अपना जे मन कर छी से बना लेलहुँ। खाब, खाब न हँ। गे भरि दिन सुतऽ से आराम भेटतो तखन ने तोरा, सुतऽ से आराम भेटतो तखन ने हैं? आ तोरा मौगी सब बैसे से आराम हेतौ तखन ने? हँ। बाप रो बाप, गे तोरा मोन नहि होइ छौ, मोन नहि होइ छौ जे कम से कम घर वाला के प्रेम करी, घर वाला के जे जे मोन कर छै बाहर लऽ कऽ छाड़ि देबो, ठीक छै? प्रेम करबो प्रेम। कथी चाही? कथी कथी चाही? चाही? साँझ में हम मुर्गा लऽ कऽ अबै छी, बुझले? हैं? एक दिन मुर्गा खा ले आ 10 दिन लोक से भीख मांगि कऽ खा ले। गई, तऽ तोरा कैला दर्द होइ छौ? तोरा कैला क्रेज फटै छौ हैं? हम लाबी, हम कतौ से लाबी? फाटत न तोहर चाल देख करो भीख आइ मंगा। हमर माय बाप रहैत भीख तऽ ई मंगा, दशा भीख नहि मंगा होइत। के हमरा राखि हैं? जोन खोन बाबा के दादा के अर्जल तऽ छोड़ जल्दी। हाँ, कथी लए खाइ छौ रोटी? खेबे करबै हम, बेचबे करबै हैं? बेचबे। तोरा कैला दर्द होइ छौ? हमर बाप दादा, हम अपन जमीन बेची हैं? दोसर लोक रहितौ ने आ बाप दादा के ओते कपाल रहितौ तऽ सोरिये नून चटा कऽ मारि देने रहितौ, बुझल ने? तोरे सन माय नहि छलै, तोरे सन माय नहि छलै, बुझलही हैं? तोरे सन माय नहि छलै। पता ए नालायक बेटा के छोड़ि कऽ हमरा कपार पर साइड के ससरे नहि ये, हम देखै छियै तऽ मोन तऽ हमरा जे छै अजीब सा होबऽ लगै। हँ तऽ नहि खो, राखि दीहिन। गे राखि देबो, खो ना, ठूस ना। हँ जो, निकल, निकल एतऽ सँ। गे थेथर छी तू, थेथर छी हैं? घर वाला छी, गोदामे नहि छी। आइ तऽ हम बिना लेने जेबे नहि, जाइ जे भऽ की जाए। बा, मन खाने आ जा, जा। की भेल अपना? ससरे नहि छै। अथी कऽ कऽ राखि ओ देलक। भरि थारी जे कोचि रहल छह, जे कर्जो वाला पर करी ध्यान के नहि दै छह? कथी लए ध्यान देतै यौ बौआ? कथी लए ध्यान देतै? सएह बात कहै छी, बुझलहुँ? तू के छी, तू के छी जे हम भरि थारी खाइ या दू थारी खाइ? के छी? कर्जा देने छियै। कर्जा देने से हाँ। बिसरि कहाँ कहि रहल छी? गेली, नहि कर्जा नहि देने छोड़बही छी आइ। हैं? हमर पैसा रह बड़ टेढ़ होके जे बतिया छै, कोचा ने मुर्गा खा, मीट खा, कुछो खा, हमरा से नहीं मतलब। हमर रुपया लेने छ, पैसा दे, सीधा बात। जखने तखने तू कभी पैसा दऽ दे, पैसा का तऽ पैसा फड़ै से छै। तऽ बाप दादा अरेज के दऽ गेल छै, बुझलहुँ? बड़ घमंड छै हमर बाप दादा अरेज के दऽ ए तऽ घमंड है तऽ घमंड नहीं ना चलते। अपना रुपया पर घमंड करो ना। सएह ई जे कर्जा तऽ लऽ कहियौ ने। कर्जा वाला के गाड़ी अहाँ से कर्जा लेने छै तखन गाली हम देबै। दोकान वाली सब गाली पैसा देबै, लेने तऽ तो अभी की कलह कि हम दुनिया कुछ खाए कुछ करी? तू कथी कहले जे भरि थारी खाइ छै, बता तऽ। अरे भुजिया रोटी एकटा ससरे नहीं है, ऊपर से तू कहै छै भरि थारी के तो हो शुक्र मनाबा कि तोरा भुजिया रोटी भेट रहल, कते के तऽ सेहो नहि भेटे, सेहो ओहो नहि भेटे। ओहो केना कऽ, ओहो भुजिया रोटी केना कऽ लोक सब मांगि कऽ चाहि कऽ अब बताब, बताब। अच्छा खबर मन साँझ घर में कतऽ से की आबै छौ नहि आबै छौ से सएह सोचब, हाँ? सोचब बाजब तऽ कनी। गाँव घिनायत, बुझलहुँ? ए भौजी, तऽ ई बात एकरा किया ने समझाबै छियै ढंग से आँय? ई मरतै ढंग से- ढंग से बुझलहुँ कथी ई बजै ई छी तू? थोड़ी बात ढंग से मरतै कहे के मतलब देखा जेना घर में दिक्कत चले है कते से कर्जा लऽ लगे खेबो कते से खेबो आँय? रे, सबके हम जे काम नहि थारी करै लऽ कऽ भागि जेतै बुझलहुँ ए, कोइ देखै नहि किया छियै? भागतै थारी कहै छै लऽ? कतहु बेइज्जती भऽ जाय लेकिन खेनाइ नहि छी। छोड़ै ए, तू सब आपस में बात कर हमरा दिमाग नहीं आपस में पैसा क्या? हम पैसा ले लाइल हमरा पैसा दऽ हाँ तो पैसा दे से हम दऽ देबो तोरा पैसा- एक पैसा दऽ। एक महीना के समय दे हम दऽ देबो हैं बाप रे ओहो दिन मिलल रहा दुकान पर हँ हम तऽ की बौआ कहलियै हम गोर लागै छी हमरा किछु नहि कहब नहि ठीक छै ने सामने किया अहाँके कहबी? अहाँ- हम अकेले गेल छलहुँ, हम गेल कर्जा छलहुँ, हम लेने छियो हमरा से बात कर नहीं यार तो तोरे से बात कर चला बार तू यार हाँ तो कहीं तो देली एक महीना के बाद में दऽ देबो कत एक महीना कत जब आओ नौकरी चाकरी करे ए, हम चोरी कऽ के ला डकैती कऽ के ला निर्लज मनसा चोरी कऽ के ला कथी कऽ के ला छी। तोरा एक पैसा से लाज मतलब लिहाज छौ ने नहि हैं तो देखा लाज लिहाज एक महीना जे नहि कह छला तो पूरा पूरी एक महीना बाद एबा हम हाँ। हम एबा कि हमरा घर पर आबि के नहि पड़तो तोरा अरे भाई दऽ देबो जो दिमाग के जे छै दिमाग खराब करते रहै छै हमर खराब है।